धनुषा के मिथिला नगरपालिका लगायत महेंद्र राजमार्ग आसपास के क्षेत्र में पानि के समस्या, खास कऽ कऽ खाने पानी के समस्या बहुत दिनसँ आबि रहल छै। एहिके लेल स्थानीय निकाय के हिसाबसँ प्रयास सेहो कयल जा रहल छै। मिथिला नगरपालिका विभिन्न वार्ड में इनार खनेनाइ लगायत के काज सब कऽ रहल छै। तत्कालीन समाधान भेला के बादो दीर्घकालीन शुद्ध खाने पानी के पहुँच हरेक घर घर में केना कऽ कऽ हेतै, एहिके लेल स्थानीय निकाय के की भूमिका रहतै, आम जनता की कऽ सकै छै, एहि बेरक जनमंच इएह विषय पर। जनमंच में अमित ठाकुरक नमस्कार। धनुषा के मिथिला नगरपालिका लगायत महेंद्र राजमार्ग के आसपास एहि क्षेत्र में विगत में खाने पानी के समस्या होइत आयल छलै। विगत के जँ यदि बात करी तऽ एतुका स्थानीय वासी के बहुते कष्ट झेलऽ पड़ै छलै। अपन स्थानमे नहि रहलाके कारण दूर दूरसँ खाने पानीके व्यवस्थापन करऽ पड़ै छलै। मुदा आब संघीयता अयलाके बाद स्थानीय सरकारसँ बहुत आस पलायल छै। धनुषाके मिथिला नगरपालिका विगत आर्थिक वर्षमे 51 करोड़ कुल बजेटमे 2 करोड़ 76 लाख रुपैआ खाने पानीके लेल छुटियने छलै। एहि आर्थिक वर्षमे 62 करोड़मे लगभग 4 करोड़ बजेट छुटियाल गेल छै। की की बदलाव एलै एतऽ, एहि बेरके जनमंचमे हमसब इएह विषय पर बहस करऽ जा रहल छी। बहसके लेल हमरा सबके साथमे मिथिला नगरपालिकाके उपप्रमुख तारा लामा जी छथि, तहिना नेपाली कांग्रेसक नेता राजकुमार महतो जी। बहसके शुरुआत हम सहभागीके अनुभव सुनि कऽ करऽ चाहब जे विगतमे आ एखनमे आबि कऽ की बदलाव भेलैए खाने पानीके क्षेत्रमे। हमर नाम राधेश्याम महतो, मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 3 आ साबिक हरिहरपुर गाविसके जे पानीके समस्या जे विगत दिनमे जे छलैए से बहुत अइ एकटा उत्तर एकटा उसरा डी आँखि छलैए। खाने पानीके बहुत समस्या छलैए। हमरा सबके मतलब देखलमे हमसब मतलब कमसँ कम तऽ 1 किलोमीटर पर हटिकऽ हमसब पानि लबै छलियै। इनारके एहन समस्या छलै, हाथसँ डोरी लऽ कऽ पानि भरिकऽ माथापर पानि आनिकऽ हमसब पानि पीने छियै, जेकि हमर अपन व्यक्तिगत अनुभव हवा। बाँकी किछु एतऽ आबिकऽ किछु समस्या समाधान भेल हइ, बाँकी एकटा तत्कालीन समस्या समाधान नहि कऽ कऽ मतलब भेल हइ। दीर्घकालीन योजना कऽ कऽ समस्या समाधान होइ कहि कऽ ताहि तरफ एहिके जनप्रतिनिधि होइ, एहिसँ पहिलुका भी जनप्रतिनिधि सब छलै ओहो नहि केलखिन, आ अभियोके जनप्रतिनिधि दीर्घकालीन समस्या समाधान होइ खाने पानी या सिँचाइके से एकोटा एहि प्रति देखल नहि गेल हँ। बाजेहरूले तऽ पहिले की करै छलै तऽ पटैमे एकटा हमरा सबके कथी कहै छलै ओकरा, एकटा डोल बान्हिकऽ एकटा सिरका टाँगिकऽ लबै छलै पानि दूरसँ। हमरा सबके पालामे हमसब माथापर एकटा गागरो तसला हमसब कहै छियै अपन भाषामे, ओहि तसलामे पानि अनै छलियै भरिकऽ। ठीक छै, धन्यवाद। एहि सहभागीके बीचमे कोनो ज्येष्ठ नागरिकके अनुभव लेबऽ चाहब जे पहिलका अवस्था ओ सब केना अपन बाल्यकालमे चाहे युवा अवस्थामे की देखने हेता, कोनो ज्येष्ठ नागरिकके अनुभव सुनऽ चाहब। तेसर लाइनमे महिला सहभागी। 90मे तेसरमे उमर हमरा भेलै 60 10 70 74 आ वार्ड नंबर 3 छलै। आब पहिने केना कऽ देलहुँ प्रधान साहब, 3 है कि आ 3 है वार्ड नंबर 3। आ मिथिला नगर पहिलका दऽ देलियै हमरा सबके खरड़ि भरके बिला देलियै उत्तर भर। आब अथीमे हमरा सबके तऽ छलै छिलेसर, छिलेसरसँ बिला देलकै आब मिथिला नगर पहिलका। तऽ आब जेना आइके पब्लिक लोक सब करतै तेना चलतै, तऽ चलबे करबै हमहूँ सब। तऽ हमसब ओतेक बात कहि देलियै। हजूर पानिके तकलीफ छलै पहिने हमरो सबके बड़ जोर, दुर्गा टोलसँ पानि लऽ कऽ भरि कऽ पी छलियै। आब कनि दूरा पर इनार प्रधान साहेब देलकै। लोकसब कहै छै जूता चप्पलके यार नहि भोला प्रधान, हमरा तऽ बड़ कहलकै भोला प्रधान, बड़ कऽ कऽ दूरा पर इनार देलकै। पानि एखन होइ आगेके बात नहि कह सकब। ठीक छै। एगो पुरुष ज्येष्ठ नागरिकके, कोनो पुरुष तरफसँ ज्येष्ठ नागरिकके। नमस्कार, हमर नाम भेलै भोला महतो, घर हरिहरपुर मिथिला 3, पहिलेके 5 हरिहरपुर। पहिले यह बस्ती भेलै जंगल पालीमे सर, 90 सालमे बन तरानी है फरानी। तकर बाद पानि दुर्गा टोलसँ अबै छलै पहिले, एहिसँ अहाँके 2 किलोमीटर अगाड़ी दक्षिण। तकर बाद किछु दिनके बाद अहाँके अहुआ इनार एकटा खुनौलकै राजा साहेब एहि कचहरीमे, ओहुआसँ पानि ढुएलै। तकर बाद रमदैयाके अधिकारी अछन अधिकारी एहि गाँवमे एकटा इनार देलकै, उत्तर भरे ओ इनार। तकर बाद गाँवोवला सब ईंटाके इनार 3-4 टा खुनौलक। तऽ पटैपर ठीके कहलक ओ बचबा, पटैपर पानि भरै छलै। तकर बाद अपनेके 49 सालमे 46के बाद 49 साल जे निर्वाचित भेलै, ओहि टाइममे खाने पानीके लागि स्वीकृति करौलियै, लेकिन खाने पानीके अहाँके खोलासँ रहै एस्टिमेट केने नहि भऽ सक्सेस भेलै, तऽ ओकरा परिवर्तन कऽ देलकै खाने पानी इनारमे। तऽ ओहि टाइममे अहाँके 10 वर्षके अवधिमे 46टा खाने पानी इनार भेलै, अहाँके 3 नम्बरसँ लऽ कऽ 9 नम्बर वार्ड तक। पानीके समस्या कम भेलै, लेकिन चाप ओतने हइ, नहि भऽ सकलै चाप। उपप्रमुख जी, अहिले नगरपालिकाको तर्फबाट खानेपानीको क्षेत्रमा के कसो काम भइराखेको छ? हामीले गत साल 75-76 को जुन खानेपानीलाई हामीले विनियोजित रकम 2,73,90,000 छुट्याएका थियौँ। 3 नम्बर वाडामा नै इनार बढी खनाइएको छ, त्यसले गर्दा उहाँहरूलाई अझै पनि खानेपानीको असुविधा भएको महसुस भइराखेको अहिले चाहिँ मैले बुझिराखेको छु। त्यसले गर्दा यहाँहरूलाई अब हामीले भन्नुपर्दाखेरि अहिले खानेपानी मन्त्रालय अन्तर्गत हामीले समन्वय गरिराखेका छौँ र त्यसमा के छ भने 25,000 जनसङ्ख्या बराबर एकदमै ठुलो योजनाको लागि लगानी लाउने र त्यसको लागि हामी चाहिँ प्रयास गरिरहेछौँ। त्यसले त्यो अन्तर्गत हाम्रोमा चाहिँ मिथिला नगरपालिकामा ती खानेपानी ट्याङ्कीको व्यवस्था 25 दुना गर्दाखेरि हाम्रो करिब करिब हाम्रो अहिलेको अनुमानको हिसाबले 65,000 जनसङ्ख्याको अनुमान लगाइएको छ। एखन तक के काज में मतलब इनार खना के काज मात्रै भेल छै नगरपालिका के तरफ से? नगरपालिका से तरफ से इनार मात्र नहीं खनायल छै, बोरिंगो है, जेना पाइपलाइन छै, खानेपानी जतऽ जे पुरना पाइपलाइन के ओकरा मरम्मत समार लगल छै, जे पुरना इनार सबके लगल छै, ई सब तऽ बोरिंग सब होइते है। राजकुमार जी, एखन तक जे नगरपालिका काज केलकै जहियासँ चुनि कऽ आयल छै, कोन हिसाबसँ अहाँ देखै छी नगरपालिकाके काजके खानेपानी क्षेत्रमे? अखन तकमे अपनेके जे कि खानेपानी सम्बन्धमे ओ मेयर जी कहलथि गऽ जे कि इनार, विशेष इनार अपनेके जे कि दीर्घकालीन योजना आम जनताके सुख नहि दिअ सकतै। कैला तऽ अपनेके जे कि इनारमे जे कि अपनेके लेयर कोनो जगह बढ़िआँ भेल, कोनो जगह खराब भेल, एकटा ओ कारणसँ दीर्घकालीन योजनाके लागि अपनेके डीप बोरिंग आओर धसा कऽ टंकी बना कऽ घर घर धारा देतै, ओ माने जे एकटा उचितन होतै, हमर एकटा सुझाव छै। आओर पैसा मरम्मत सम्हार कहलखिन गऽ, मरम्मत सम्हार आओर अपनेके जे कि इनार नेपाली कांग्रेसके अपनेके मिथिला नगरपालिकाके मेयर होइछ चाहे उपमेयर होइछ, नहि बोलबै छै, योजना सम्बन्धी जानकारी नहि दै छै। अपनेके ई नगरसभामे सेहो मानत जे कि अपनेके जे कि नहि बोलौलकै, तऽ योजना तर्जुमा योजना बनबऽ कालमे विपक्षीके सलाह नहि ले जाइ नहि लै छै आ नगरो सभामे नहि बोलबै छै। ठीक छै, एखन हम सहभागीमे आबऽ चाहै छी। सहभागीके जिज्ञासा लेबऽ चाहब, जिनका प्रश्न होइ कृपया हाथ उठा कऽ प्रश्न राखि सकै छथि। ओहि लाइनमे पुरुष सहभागी। हमर नाम गोविन्द सादा, उमर 42 वर्ष। एहि जनमञ्चमे उपस्थित सम्पूर्ण व्यक्तिके हमरा तरफसँ नमस्कार। खास कऽ कऽ ई खानेपानीके बारेमे जे हइ से कही तऽ हमसब जे छोट छोट जे रहियै तऽ पानि हमरा सबके एते दिक्कत रहै जे हमर माय बाबू जे हइ से सखुआ बाजार जाइ बाजार करै लागी तऽ एन्हरसँ घैला लेने जाइ आ दुर्गा टोलमे धऽ दै, जेकि एहिसँ 2.5 किलोमीटर हइ, आ ओहि धऽ दै आ ओन्हरसँ जे घुमै तऽ ओहि कल अइ इनार, आ इनारो नहि, तऽ ओन्हरसँ अबै तऽ पानि लेने अबै आ तेँ जे हइ से भानस जे हइ से करै अथवा काम करऽ जे हइ से जाइ 80 नम्बर अथवा दुर्गा टोल, तऽ 12 बजेमे भिनसरमे जे हइ से डोल बाल्टीन लऽ कऽ जाइ, ओन्हरसँ पानि अबै। तकर बादमे जे हइ से चुनाव भेलै, जनप्रतिनिधि सब अयलै, प्रधान सब जे हइ से इनार खुनेलखिन, लगभग जे हइ से लगभग बहुते इनार खनेलै, ओहूसँ सहज भेलै। आ किछु एन्हर आबि कऽ आरो इनार सब जे हइ से भेलैए। तऽ पानिके जे हइ से सहज बहुत हइ, बहुत जे हइ से अभी कहबै तऽ चूल्हिए लए इनार रहै। तऽ हमर खास कऽ के ई कहै छियै जीतल प्रतिनिधि उपमेयर साहब तारा लामा बस्नेत जीके जे खाने पानीमे जे बजट जे छुटियाबै जे छियै तऽ खास कऽ कऽ जे हइ से इनारके लागि मात्रे छुटियाबै छियै कि टैङ्कियोके लागि छुटियाबै छियै, कि पानि जे हइ से पीलेसँ नहि होतै, पानिके तऽ व्यवस्थितो करऽ पड़लै ने। एहिसँ पहिने जे डोल लऽ कऽ भरै छलियै तऽ पानि टूटि जाइ छलैए। अभी जे हइ से साल साल 2 साल जे हइ से मोटर लगै छै, ओहिमे बेंग मरि जाइ छै कि चूहा मरि जाइ छै से कोनो ठेकान नहि। तऽ कमसँ कम ओहूपर ध्यान दिअ पड़लै कि खेलेसँ नहि होतै, पचौलासँ जे हइ से शरीर बनतै। हमर कहब एतबे अछि। उपमेयर जी, खाने पानीके बजेट छुट्याउमे की की ध्यान देल जाइ छै? खानेपानीको सवालमा हामीले गत साल चाहिँ सबै जनताको आवाजलाई, जनताको माग अनुसार उहाँहरूको प्राय सबैको इनारै माग थियो। त्यही अनुपातमा नै अब जनताको हित हुने काम गर्ने सवालमा हामीहरू ल नि त माग अनुसारको उहाँहरूलाई जे छ त्यही नै दिउँ भन्ने हिसाबले चाहिँ आज इनार आयो। अब आवश्यकता हरेक कुराले बढ्दै जान्छ। उहाँको भनाइ एकदमै जायज हो। पानी चाहिँ शुद्धिकरण हुनुपर्छ, व्यवस्थित हुनुपर्छ। यो कुरामा मिथिला नगरपालिकाले एकदमै ध्यान दिएको छ। अब आउने सालमा चाहिँ हामीले शुद्धिकरणका लागि जे गर्नुपर्छ त्यो हामी गर्न चाहिँ जाँदैछौँ। हामीले यो नगरसभाबाट पनि हामीले पास गरेका छौँ के भनेर भने धारा चाहिँ अलि अरूभन्दा धारा चाहिँ प्रत्येक घरमा धाराको व्यवस्था गर्ने। इनार खनाइयो, हजुर। इनार व्यवस्थापनलाई चाहिँ के गरियो? जस्तै अब त्यसलाई शुद्ध पार्ने कुरा भयो हैन, त्यसलाई छोप्ने कुरा भयो, त्यसो त देखिएको छैन नि अहिले। हजुर एकदमै। यो छोप्ने कुरामा चाहिँ कस्तो हुन्छ भने लाइन भनेको सधैँभरि हुँदैन, मोटर चल्छ भन्ने कुरो सधैँभरि मोटर चल्दैन। त्यसले गर्दा डोलबाट, जस्तो अघि भन्नुभयो डोलले पानी भरेर खानुपर्छ भन्ने कुरो, त्यो चाहिँ हामीले इनार छोप्यो भनेदेखि डोलले पानी भर्नलाई समस्या हुन्छ। त्यसले गर्दा उहाँहरूले भोलि फेरि चाहिँ डोलले पानी भर्न पाइएन, लाइन छैन, अहिले चाहिँ समस्या भयो भन्ने कुरा हुन्छ। यसले गर्दा उपभोग गर्ने मेरो विचारमा के लाग्छ भने उपभोग गर्ने हाम्रा उपभोगीहरूले, उपभोक्ताहरूले पनि आफ्नो इनारलाई त्यहाँ त अब जनप्रतिनिधि हट्टै गरी आएर निगरानी राख्ने कुरो आउँदैन। यसलाई यसो गर्न पाएदेखि राम्रो हुन्थ्यो भन्ने उहाँहरूले सल्लाह दिनुभयो भने हामीले चाहिँ के गर्नुपर्छ हामी त्यो गर्न तयार छौँ। महतोजी, इनार व्यवस्थापन कतेक हद तक बढ़िया छै एखन? इनार व्यवस्थापन माने अपने के खाने पानी भेलै, माने आदमी के अपने के जे कि अन्न से माने जे कि सबसे माने पानी चाही, तो पानी के व्यवस्थापन करे के लागि इनार माने जे कि नगरपालिका से देलकै, तेकर व्यवस्थापन करे के लागि ओकर औषधि होइ छै कीड़ा मरऽवला, ओकरो व्यवस्थापन नगरपालिका से करक चाही। छोपऽ के लागि अपने के जे कि मेयर जी कहलखिन ग जे कि लाइन नहि रहै तऽ डोलसँ भरऽ पड़तै, तऽ ओकर सिस्टमेटिक छै ने। बोरिंग अपने के लाइन है तऽ मोटर चलौतै, नहि है लाइन तऽ माने जे कि डोलसँ भरतै, तऽ ओकर माने हक तऽ कम रहतै ने, जे कि बाहरके माने जे कि गर्दा वा पत्ता ई सब नहि पड़तै। ताहि लऽ कऽ नगरपालिका से ओहो चीजके व्यवस्थापन करतै तब ने स्वच्छ शरीर आ स्वास्थ्य नीक रहतै। फेरसँ सहभागीमे आबऽ चाहब, जिनका प्रश्न होइ ओ प्रश्न है। इम्हर पुरुष सहभागी गमछा लगौने। हमर नाम भऽ गेल फेकन महतो, घर हरिहरपुर 5 साबिक, हाल मिथिला नगरपालिका 3। एहि इनारके खाने पानीके बारेमे जे कहै छियै, सहीमे एहिसँ जे नगरपालिकासँ जे पहिले जे अथी छलै इनारके हरिहरपुरमे धनुषा जिलामे अगर जे देखल जाय तऽ हरिहरपुर तऽ इनारके कतहु नहि देखबै, कि दूरे दूरे इनार रहि गेलै। कि तऽ पहिले जे इनार जे देलकै तऽ आब जकरा दूरापर जे देलकै, आखिर तऽ सार्वजनिक इनार देलकै, गाविससँ से देलकै, लेकिन जकरा दूरापर देलकै ओ ओकर अपन जेना निजी भऽ गेलै ताहि ढङ्गसँ अथी कयल जाइ हइ कि दोसरके ओहिमे लगबऽके नहि। अगर ओकरा पूछौ तऽ मात्रे लगबऽ देतै, नहि तऽ लगबऽ नहि देतै, बल्कि उखाड़ि कऽ फेक देतै। ओहिमे से किछो मोटरो जे लगबौ तऽ अगर जे ऋषि बिषि कोनो भऽ गेलै तऽ ओकरा निकालि कऽ फेक देतै। हरिहरपुरमे इनारके आवश्यकता नहि छै, खाली ओ जकरा दूरापर देलकै ओकर निजी भऽ गेलै। रहि गेलै जे होइ इनार, जे जे हइ इनार जे हइ ओकरो आब अपना मनसँ गाय बान्हि देलक, भैँसी बान्हि देलक। आब कहलक कनि इनारोके सर सफाइ राखऽ, तऽ हमरा दूरापर इनार, हम कतऽ जाउ? जे जे मन हैत ते अथी करब। लेकिन इनारके कमी नहि छै। इएह छै कि आब जे धारा आनि दो या फिल्टराइज कोनो अथी कऽ कऽ जे अथी करू तभी हेतै, नहि तऽ फोहर एकदम इनारके केने रहै छै। उपप्रमुख जी, इनारमे पहुँचके बात एलै, ओहिमे आब ओ निजीकरण हिसाबसँ देल गेल छै या सामुदायिक हिसाबसँ? जँ यदि सामुदायिक हिसाबसँ छै तऽ जे सहभागीके उपराग छलै, व्यवस्थापन होइ या प्रयोग करऽके बात होइ, की मापदण्ड छै? सार्वजनिक जे लगानी होइ छै, राज्यके सम्पत्ति ओहि सार्वजनिक होइ छै। जेकरा दूरापर जे जग्गा देलकै ओ जग्गाके सार्वजनिक करऽ पड़तै। ई नगरपालिका सूचना जारी करने छै, जेकरा दूरापर है तुरन्त एकरा सार्वजनिक करू। आ सबके नहि, ई जी ई सार्वजनिक इनार जे राज्यके कोष से बनल हरेक चीज सार्वजनिक होइ छै, सार्वजनिक करऽ पड़तै। केकरो जगहपर निजी जगहपर है तऽ ओकरा तुरन्त सार्वजनिक करू, ई वार्ड अध्यक्षजीके हम अनुरोध करै छी। ई जे एगो बात जे एलैए, जेना ककरो दूरापर इनार दियाइ छै, ओहिके की मापदण्ड छै? नगरपालिका केना फैसला करै छै जे एतऽ इनार गरायल जेतै? ओहि समिति बनैए, समितिके माध्यमसँ जाइ छै आ समिति कहै छै फल्नाके दुअरापर बनबै लागि एहिमे से हमसुन खुशी छी, एते गोराके पानि पियैला जरूरी है, ई उपभोग एते गोरामे होइ छै, ओहे मापदण्ड से जाइ छै। सहभागीमे आबऽ चाहै छी एहि बातके आगाँ बढ़ा कऽ, किनको यदि एहन अनुभव होइ जे ककरो दुआरिपर इनार छै आ प्रयोग करऽमे रोक लगायल गेल होइ, ओ बात हम बुझऽ चाहै छी एखन। एहि मिथिला नगरपालिकामे खास कऽ कऽ एकटा वार्ड 3 नम्बरके प्रश्न हम राखऽ चाहै छी। खाने पानी जे अभी इनार छै से अहाँके संख्यामे अगर गिनल जाय तऽ 210 थाने, तकर बादमे 75 76 मे अहाँके नया इनार 22 गो निर्माण भेल। तेनाहिते अहाँके 75 76मे अहाँके फेरो 13 थान इनार निर्माण भेल। तकर बादमे अहाँके एहि सालमे, एहि साल 76 77मे जे अबैवला सालमे बजटमे से अहाँके 30 थान इनार देल गेल है। एहि हरिहरपुरमे 9टा डीप ट्यूबवेल है आ 2टा अहाँके खाने पानी टैंकी बनल छै। ओहिके व्यवस्थित नहि कऽ कऽ अहाँ सब एकटा इनार दै छियै, ओहि इनारके एकटा सार्वजनिक जे हुअक चाही, करक चाही, जे अहाँ सब सार्वजनिक नहि भेलै कतहु। अहाँ एकटा निर्माण समिति बनबै छियै, ओहि निर्माण समितिमे अहाँ सब एकटा जे ओकरा से समझौता करै छियै, ओहि समझौता पेपरमे अहाँके कमसँ कम जे ई सरकारके देल गेल रहै व्यवस्थापन समिति, ओहिमे अहाँके सार्वजनिक नहि कयल गेल छै। दोसरमे एहिसँ पहिले हरिहरपुरमे एकटा दलितके सबके जेना एकटा अहाँके मलिक समुदाय हइ, जेकि हरिहरपुरमे पानि इनारमे नहि भरऽ देल गेल छै एहि हरिहरपुरमे। तेनाहिते अहाँके ककरो किनको दुरापर इनार हइ, एकटा नाम कोट कऽ कऽ कहऽ चाहब अहाँके कुशे महतो, जिनका दुरापर इनार हइ, सार्वजनिक इनार हइ, भोला प्रधान पंच, भोला महतो प्रधान पंच भेला के समयके इनार हइ, जाहिमे अहाँके पानिमे ओकरा पियैके लागि मोटर नहि लगाबऽ देल गेल हइ, आ जेकि 2 बेर 3 बेर पंचैती भेलै, एहिके स्थानीय निकायके बासिन्दा आरुके कोनो उपाय नहि भेल। धन्यवाद। एहन आरो अनुभव बुझऽ चाहब, पानि पीबऽमे रोक लगेनाइ यदि किनको अनुभव होइ तऽ पानि पीबऽमे रोक लगेनाइ ताहि विषयमे। हमर नाम अशोक यादव, हम भूपू वार्ड अध्यक्ष। बुझलियै, एहिठिमन एकटा टीका टिकनिक एक व्यक्तिके नहि कहियौ जे ई सार्वजनिक इनारमे विवादीन सार्वजनिक इनारमे जहियासँ हमर भोला प्रधान जीके पहलासँ इनार जे से बजटमे खनाइ लगलै, कोनो साल 5टा, कोनो साल 2टा, कोनो साल 7 गो, यहाँसँ 9 नम्बर तक लगे बात करू, हमरा अहाँके व्यक्तिगत ईर्षा दोष है, अहाँके हम रोकली, हमरा यहाँ रोकली, एकरा कानूनमे नहि लाउ, कानूनमे लाउ, प्रत्येकमे बाधा विघ्न है, आ नहि होय तऽ जे है से पते लगाउ गाँवमे। अहाँ दुर्बजामे खनेलै तऽ 5 समिति 7 समिति 11 समिति समूह गठन कऽ कऽ ओकरा जे है से फोटोकॉपी कऽ कऽ फाइलमे जे है से सही छाप कऽ कऽ लेलियै जरूरी पर नगरीता समेत फोटोकॉपी लै छी फोटोकॉपी, लेकिन जखनो काम लगलै तऽ अहाँ दुरापर है तऽ अहाँ मात्रे जे है से बाड़ी पटेबै, मनमाना चलेबै, लेकिन जे है से समितिके गाँववलाके प्रोत्साहन नहि है। ई गाँवसँ अहाँ एक तरफा बुझियौ कि सदरवासी कि बदरवासी, ई रिजल्ट कैला आयल एकटा कुशे महतोके लागि, रे ठीके ओहि समयमे कुशे टीका टिकनी केलकै तऽ एतेकमे हम एगो टन सनकि जाइ तऽ सब गोटा तऽ नहि सनकि जाय। एहि विषयमे सहभागीमे हमरा सबके साथमे वार्ड अध्यक्ष जी सेहो छथि, हुनका सङ्गे बुझब जे एहि विषयमे कोन कोन उपराग हुनका समक्ष अबै छै या की जानकारी रहल छै। हमर नाम राम इकबाल महतो, मिथिला नगरपालिका वडा नम्बर 3 के वडा अध्यक्ष। हमरा सबके जे 8 कक्षामे पढ़ियै ओहि समयमे भोला महतो जी अध्यक्ष भेल छलै। वास्तवमे इनार देलकै, समस्या रहै इनारके, बहुत समस्या रहै, जर्जर अवस्था रहै इनारके। वास्तवमे 1 किलोमीटर 2 किलोमीटर से पानी लबै छलै, ई हमरा सबके महसूस है, है ने। रहि गेलै कि भोला प्रधान जी एलखिन निर्वाचित भऽ कऽ, ओहि समयमे वास्तवमे देलकै इनार, ठाउँ ठाउँमे देलकै, कोनोमे विवादो भेलै, कोनोमे सहज रूपसँ पानी खेलकै। आब कोनो कोनो ठाममे विवाद भेल रहै तऽ हमसब ओहि समयमे छोटो भेलामे हमसब ओहि अनुभव है हमरा कि वास्तवमे ओहिके सल्टियाल गेलै। सल्टियौलाके बादमे कोनो जे से अपना मनपोली केलकै, वास्तवमे एक ठिमा मनपोली केलकै, चारू दुनिआँमे तऽ मनपोली नहि भेल रहलै। रहि गेलै कि वास्तवमे ओहिठिना कोनो अखनो सार्वजनिकरण जे अपन हमरा सबके उपमेयर जी कहलखिन गऽ, हमरा सबके निर्देशन एलै कि जते इनार दै छी चाहे कोनो सार्वजनिक भवन दै छी ओहिमे सब अहाँ कागजमे बान्हि दियौ, सार्वजनिकरण करू ओहि चीजके। हमरा सबके प्रत्यक्ष जे है से हमरा सबके पेपर आयल छथिन। ताहि दुआरे पानीके समस्या है नहि है से बात नहि है। खाने पानीके वास्तवमे इनार हम दै छियै, जहिया पानीके एकदम समस्या है, कैलाकि तऽ वडा क्षीरेश्वरके 2टा छलै, अखनो वडा 1टा है। कैला तऽ सबसे मिथिला नगरपालिकाके सबसे बड़का वडा और जनसंख्यावाला वडा इएह छै मिथिला नगरपालिका हरिहरपुर 3, है ने। वास्तवमे जे कहबै करणमे समस्या छै एहि विषयमे, सार्वजनिकरणमे पहिले हमरा सबके सूचना नहि छलै आयल, ओहि हिसाबसँ सूचना एलै, हमसब ओकरा जे से मंजूरनामा हमसब करबबै छी कि वास्तवमे ई सार्वजनिक कऽ देली, ई जगह ई इनार सबके अधिकार भेलै, सब कोइ पानी पीउ कहि कऽ हमरा सबके निर्देशन आयल छै मिथिला नगरपालिका से। हमरा सबके मेयर उपमेयर सब प्रशासकीय अधिकृत सब हमरा सबके पठेलकै, कैला वास्तवमे हम जते इनार देलियै सबमे सार्वजनिकरण हम लगा रहल छी, कैला कि अखन तो जर्जर अवस्था है। खाने पानीके सवाल एलै, टैंकी दीर्घकालिकके सवाल एलै, हमरा सब अखन तो हम सचिव बनि कऽ अहाँके खाने पानीके जे 7 नम्बरमे एखनो भए। उपमेयर जी, ई सार्वजनिकीकरण आ निजीकरण के बात आबि रहल छै, रोकऽ के बात आबि रहल छै, नगरपालिका एहिमे की कदम चालतै? निजीकरण जे उपभोक्ता समिति आ ओहि जगह धनीवाला है उनका तुरन्त हमसुन अल्टिमेटल अते दिन तक अहाँ सार्वजनिक करब नहि करब तऽ अहाँके मालपुत कार्यालय जाकऽ एहिके तुरन्त सार्वजनिकरण करेला। तक एहन कंप्लेन आयल अहाँ समक्ष उपराग एहन एनाइ होइ जे हमरा सबके नहि प्रयोग करऽ देल गेलै? अइया जे हरिहरपुरमे ई बात नहि एलै, ई 3 नम्बर वार्डामे, लेकिन ई 5 नम्बर वार्डामे आयल है। ओहिमे हम जाकऽ ओहि जे बुद्धिजीवी सबके राखिकऽ ओहि जे अहाँ सबके तुरन्त अहाँके एहन एहन बात अबै है, अहाँ जनप्रतिनिधि भऽ कऽ अहाँके नगरपालिकासँ हम नहि लाबल छी, नहि आनल छी इंडा, की आनल छी तऽ हम दोसरे जगहसँ आनल छी, परदेशसँ आनल छी, तऽ अहाँके अधिकार नहि छै एहिमे बाजै लए, सेहो बात बाजै छै जनता सब। लेकिन हम कहली राज्यके कोषसँ आयल सम्पत्तिके सबके हक अधिकार बराबर है, अहाँ अकेले पिए लागि अहाँके अकेले लागि करबै तऽ अपना लगानी लगाउ, नहि तऽ ई सार्वजनिक करऽ पड़तै, नहि करबै तऽ अहाँके बिहान कारवाइ होतै अहाँ पर, से बात बाजली तऽ ओ बात मिलाकऽ ओहिमे सब कोइ अखनी पानि पियै छै। एहन छै कि अहाँ सबके हम अनुरोध करै छी, ओहन है यदि ओहन समस्या है ओहन अवस्था है तऽ ओहिके तुरन्त आइए से अहाँ सब अपना छिमेकीके अपना पड़ोसी सबके पानि पियैला निजी इंडा अपना लगानी से खनल इंडा से पानि पीबै छै आदमी, धर्म कमबै छै, आ राज्य जे व्यवस्था कऽ देने ओहिमे एकीकरण करैला अपना निजीकरण करैला अहाँ सबके अधिकार नहि छै। एहिमे अहाँ सब सचेत रहू। बिहान हमरा सबके जे आब एगो समस्या छै नगरपालिका के तरफ से जतेक इनार एखन तक बनायल गेल होइ, सार्वजनिकीकरण कहिया तक भऽ जेतै? एहि ई विवाद जे अबै छै कहिया तक पूर्ण रूपमे समाधान कऽ देबै अहाँ सब? हम सुन अब तुरन्त कार्यपालिकाके बैठक राखि कऽ कते कते सार्वजनिक भेलै कते नहि भेलै तुरन्त वार्डसँ हम सुन रिपोर्ट लऽ कऽ ओहिमे हम सुन तुरन्त हम सुन अगाडि बढ़ब ओहि कारवाहीके लेल। फेरसँ सहभागीमे आबऽ चाहै छी, एहि विषयमे पहुँचके विषयमे बात रखबाबऽ चाहब। हरेक सार्वजनिक इनारमे अहाँ सबके पहुँच छै या रोकल जाइ छै एखनो तक? हमर नाम श्याम सुन्दर महतो भेल, घर अहिया हरिहरपुर वार्ड नंबर पहिलका 5, अखन के मीनापा 3। हमर प्रश्न उपमेयर साहब से छै, एहिठाम की भऽ रहल छै तऽ 100 मीटरके दूरीमे एकटा इनार छिते है, दोसर इनार 100 मीटरके दूरीमे भऽ रहल है, 100 मीटरसँ लगके दूरीमे भऽ रहल है। एहि इनार एहि दूरापर इनार है तऽ दोसरो दूरापर इनार, जेकि नगरपालिकाके बजट है। एकटा प्रश्न। दोसर प्रश्न ई है कि पहिले अखन देखियौ इनारमे पानि तनबै, सब इनारमे कीड़ा निकलै है, पानि बढ़ि रहल है, इनारमे कीड़ा निकलै है। पहिले ब्लीचिंग पाउडर अबै छलै उपस्वास्थ्य चौकीसँ, सब इनारमे बँटबै छलै। अखन 2-3 सालसँ टोटल ई बन्द भऽ गेल है। एहि दिसन ध्यान दिअ पड़लै। उप प्रमुख जी, इनार खनाबऽके की मापदण्ड छै? 100 मीटरके जेना बात आबि रहल छै, आवश्यकता अनुसार देल जाइ छै या अपन आदमी देख कऽ देल जाइ छै? आवश्यकता अनुसार अपन 100 मीटरके दूरीमे 2 गो इनारके बात आबि गेलै। हमर नाम उपेन्द्र महतो भेल, हरिहरपुर पहिलका 4, अभी मिनापा 3। हमरा तरफसँ सबके नमस्कार। यह हरिहरपुरमे अपन आदमी देख कऽ इनार देल जाइ छै। के हमर आदमी है, 4 गो दूरा पर 4 गो इनार देख लेबै। और हम नाम गिनती कऽ कऽ कहै छी, वीरेंद्र महतो, राम ओकरा बुआके नाम रामचंद्र महतो 1, दोसर नंबर कुशे महतो के दूरा पर इनार 2टा, राजलाल महतो जेकि निजी है ओकर 3, 2टा कहली सरकारी, राम पुकार महतो तेसर नंबर, 3टा, चारू दूरा पर 4 गो इंडा, मतलब एक पर 50 किलोमीटर दूरी नहीं है। अब 50 मीटर दूरी नहीं है, 4 गो दूरा पर 4 गो इंडा। हमर आदमी के है ओकरा इंडा देल जेतै, दोसर के कुछ नहीं। उप प्रमुख जी, बात आबि गेलै, अपना हिसाबसँ देख कऽ देल जाइ छै आफन्तके या आवश्यकता अनुसार? आवश्यकता अनुसार रहितै तऽ एतबे लगमे 4 गो इनारके आवश्यकता तऽ नहि देखऽमे अबै छै। ई तऽ आवश्यकता नहि होतै तऽ उपभोक्ता समिति केना बनलै? ओहिके लेल हम वार्ड अध्यक्ष जोड़े जे बात करबै लए चाहै छी, वार्ड अध्यक्ष फटे जे जानकारी छै। विषयमे अहूँके जानकारी तऽ होबऽके चाही, हुनकासँ तऽ जवाब लेबे करी। ठीक छै, हुनकासँ जवाब लेबे ठीक करबै, छै, लेकिन नगरपालिका की केलकै? ठीक छै, बजट तऽ एकटा नगरपालिका बात से एतै। एकटा बात, अखनी जे इनार बनि गेलै तकर बाद ई आवाज उठै छै। जाहि बेरमे बनले रहे ओहिमे जे बजट जायवाला है, ई समिति बनल है, एके लगे लगमे इंडा गेलै जाकऽ, ई सब बात सब हमरा सबके जानकारी कैला नहि कऽ देलकै? हम सुन रोकती नहि ओनामे। ठीक, वार्ड अध्यक्ष एकदम संक्षिप्तमे। ठीक छै। वास्तवमे जे साथी सब जे आवाज उठलकै यऽ, वास्तवमे ओहिठिना ओहि योजना कतऽसँ आयल है ओहो देखऽ पड़तै है ने। आओर साबिकमे भेल है कि पुनः ई मिथिला नगरपालिका जे हमसब निर्वाचित भऽ कऽ एलामे बादमे कए गो इनार भेल है से अनुगमन हमरा सबके अनुगमन टोलियो आयल छै आ ओहि पर टीका टिप्पणियो भेल रहै। वास्तवमे ओहिठिना जाकऽ देखल जाय, पहिले गाबी सब जे प्रधान पंच हमर भोला महतो छलखिन तही टाइममे जे कुशेके विवादित इनारमे कनि विवाद भेलै, वास्तवमे ओहि निजी कोइ खनेलकै अपना पैसा से लगानी कऽ कऽ, तऽ वास्तवमे ओ तऽ खेत पटबऽ नहि देतै, पानि पिअ नहि देतै, चाहे अपना कोन दोसर चीजमे तऽ यूज नहि करऽ देतै। तऽ ओहिठिना आवश्यकता अनुसार हमसब समिति बना कऽ ओहिठिनके जते जे हइ भर्त भला आदमीके कहि कऽ कि कोइए देल जाय, उपयुक्त ठाममे अहाँ राखू कहि कऽ हमसब ओहि हिसाबसँ देल गेल छै। कैला तऽ पहिले कोइ निजी खनेने हइ तऽ निजीमे तऽ ककरो अपन दाबी करै लए तऽ नहि मिलतै है ना। एना है कि निजी है, आब प्रधान पंच देलकै अपना पालीमे, आब केना देने रहै नहि देने रहै, ओहि कनिक वातावरण बिगड़ि गेल छलै पानिके लागि, तऽ हम ओहिठिना ओहि इनार देली सबके समाजके राखि कऽ कि वास्तवमे कतऽ देल जाय, कहियो उपयुक्त हेतै है ने, ओहि हम राखने छियै। आब ओहन है नगरपालिकामे कतहु जाकऽ ओ अनुगमन करत। हम तऽ ई अनुरोध करऽ चाहै छी पत्रकार बन्धु सबसँ कि हमर प्रत्येक कार्यक्रममे अपने सब उपस्थिति भऽ कऽ आ काज बढ़ायल जाय। हम एते तक हम अपनेके विश्वास दियाबऽ चाहै छी। ठीक छै। राजकुमार महतो जी, विपक्षीके हिसाबसँ की छै अहाँ सबके भूमिका? निर्वाचन तक मात्र अहाँ सब जागल रहबै या एहिके बादो जँ समस्या होइ छै तऽ जनताके बीचमे एहि विषयमे तऽ किछु बात आबऽ पड़लै ने? अपनेके निर्वाचन तक सीमित नहि रहऽ पड़ै छै विपक्षीके। विपक्षीके माने जे कि खबरदारी करऽ पड़ै छै, कोइए कोइ गलत करै छै तऽ अपनेके जे कि वास्तवमे जे कि जानकारी भेल ताहि अनुसार अपनेके हमसब जे कि 50 मीटर कहलखिन ने तऽ ओहिके नहि माने जे अपनेके कमसँ कम 12 घर 13 घरके बीचमे एकटा इनार माने जे देल जाइ छै। लेकिन वास्तवमे जे कि अपनेके जे कि नगरपालिकामे कम्युनिस्ट सूर्य साहब से जीतल छै, ओ अहाँके अपना माने जे कि व्यक्तिगतके अहाँ सब की केलियै एहिमे? हमरा सबके ई है जे कि पैसा अपनेके जे कि जनताके करके छै, नेपाल सरकारके बजटके छै, केकरो व्यक्तिगत नहि छै। सब पार्टीके माने जे कि पानि पियै ताहि हिसाबसँ इनार देल जेतै तऽ ठीक छै। जेनाकि अपनेके कोनो वार्डमे, एहि वार्डमे कोनो दोसरो वार्डमे नगरपालिकामे डिपो बोरिंग है, ओहिमे पैसा मने राखल छै, लेकिन सदुपयोग नहि भऽ रहल छै, दुरुपयोग कऽ रहल छै। दुरुपयोग भऽ रहल तऽ छै ओहिके हमसब तऽ आवाज प्रतिपक्ष उठबै छै। यदि चुप छै तऽ ओहिमे तऽ एक हिसाबसँ सहमति जना रहल छी ने अहाँ सब नहि, गलत काजमे? सहमति नहि जना रहल छै। हमसब मने आवाज उठबै छियै। आब हिनका सबके पूर्ण माने छै कि बहुमत से हमरा से आवाज उठौली, नहि सुनल जाइ छै, नहि सुनै छै, आश्वासन दऽ देलक, ताहिके बाद माने छै कि नहि सुनलक। उप प्रमुख जी सीधा कहि रहल छथिन जे हमसब जँ यदि समस्या लऽ कऽ जाइ छी, कोनो गलत काज होइ छै, तऽ अहाँसब गणितीय संख्याके हिसाबसँ बहुमत अइ, कोनो चीज आगाँ बढ़ा दै छी, आवश्यकता हिसाबसँ जगहपर नहि पहुँच रहल छै, एहियोके उपराग सहभागिए राखि रहल छथि। जे भेलै से तऽ भेबे केलै, आगामी दिनमे एहन नहि होइ एहिके लेल नगरपालिका की करतै, एहिपर विश्वास केना कयल जाय? हम तऽ जे ई बात जे राजकुमार जी रखल नहि भैया, हम भैये कहै छी, एकटा बात तऽ हमरा चित्त नहि बुझल छै हुनका बात पर। पहिने जे बोललै कि नगर सभामे, जे नगर सभामे हमरा सबके नहि बजबै छै, ई बात गलत छै। कैला कि हम सुन सबके बजा कऽ हुनको अपना दू शब्द राखै लागि समय दऽ देने छी, नहि तऽ ई बात कनि गलत बाजि देलकै। आ ई हम सुन की करने छी कि जे हम सुन नगरपालिकामे जे योजना सब छै, सम्पूर्ण बजेटके एकटा बुक बना कऽ, कुन कुन योजना की की करऽके है, सब योजना बना कऽ, बुक्स बना कऽ हम सुन सबके वितरण करने छी, हुनको हाथमे पड़ल छै। लेकिन ई बात अखनी जे बाजै छै ने, ई हमरा ठीक नहि लगलै, ठीक नहि लगलै। ई बात गलत छै। आ हमरा थुमथुमा देलै, ई आब धियापुता तऽ नहि छै, थुमथुमेवला बात तऽ नहि भेलै। सान्त्वना दऽ देलकै, ई बात तऽ गलत छै। सान्त्वना दैवला तऽ आब एते उम्मेदवार छलै हमरा सबके, विपक्षी प्रतिपक्ष उम्मेदवार बनल आदमी, ए हमरा सुनके ई बात कहै ला तऽ ठीक नहि भेलै। तैयो अहाँ सबके ओना लगै छी तऽ अहाँ सब आउ, नगरपालिकामे बैठ कऽ छलफल करू, खुल्ला छै, अहूँ सबके ओ ऑफिस छै, हमरे मात्रे नहि छै। ताहि दुआरे ई बात आवश्यकता हिसाबके बात पर जवाब नहि एलै अहाँके, जे आवश्यकता हिसाबसँ सम्बन्धित जगह पर देल जाय, ओहिके लेल की पहल ई करी? बात सही छै। सम्बन्धित जगह पर आवश्यकताके हिसाबसँ पुरना इनार सब सुखल जाइ छै, ओहिमे पानि नहि रहै छै, तऽ ओहि जे आवश्यकता पड़लै तऽ नया इनार दिअ पड़लै कि नहि पड़लै? ई बातमे मद्देनजर करऽ पड़तै कि नहि पड़तै सब कोइके? नेपाली कांग्रेसके चिट्ठी गेल होइ तऽ ओकर जवाब मानत जे कि चिट्ठी नहि देने छै। 17-18 नगरसभा कऽ लेने छै, अपनेके समापनमे सब पास कऽ लेलकै, माने योजना तर्जुमा कऽ कऽ खर्च बर्च पास कऽ लेलकै। ताहिमे एकटा मतलब विपक्षीके की होइ छै, अपनेके एकटा पत्र दिअ पड़ै छै, बुकलेट दिअ पड़ै छै, अपनेके माने जे विपक्षी अपनेके अबै छै से सब ताहि हिसाबसँ अबै छै। लेकिन उपमेयर जी माने गलत बात कहलखिन गऽ। अगर माने जे औतै तऽ हम उमेरगर छी, हमरो अनुभव अइ, हमहूँ अपनेके जे कि माने जे कि सब दिन जीवन राजनीतिमे बिता देलियै, तऽ जे कि निश्चित माने जे कि अबिते आ माने जे नीकके नीक कहबै, खराबके खराब कहबै। महिला सहभागी सबके अनुभव आ समस्या सेहो लेबऽ चाहब। कोनो एक दू जना महिला सहभागीके बात आबऽ पड़लै। आ हमर नाम भेल सुनीता देवी महतो, मिथिला नगरपालिका 3। अखनी तऽ खाने पानीके कहाँ ओहन कोनो अथी नहि देखै छी। पहिले जाहे तऽ नहि हइ, आब तऽ देखै छियै कते निमन सबके देलकै ग, उपभोक्तो समिति गठन केलकै ग। तऽ देखै छी हम हर चीजमे, प्रत्येक चीजमे पहिले सार्वजनिककरण कऽ कऽ तकर बाद मात्रे हम देखै छी। उपभोक्ता समिति हम अपने खुद गठन करै छी कते है ने, एहिके हमहूँ एकटा परिचालिका छी, ओहि वार्डेमे काम करै छी। प्रत्येकके समूह पहिले गठन कऽ कऽ तकर बाद ओकर सार्वजनिक कऽ कऽ ओकर पूरे यानि कहै छै बसा कागज, बसे कागजमे हमसभ देखै छियै। ओकरासँ पहिले मंजूरी नामा लऽ कऽ तकर बाद मात्रे हमसभ दै छियै उपभोक्ता समितिके। सुधारमे एलै? सुधारमे छै सर। ठीक छै। हमर नाम छै सुमित्रा देवी महतो, घर हरिहरपुर, इएह मिथिला नगरपालिका 3मे, पहिलुको 3, आबूके 3। तऽ एगो इनारमे हमसभ पानि पियै छी 24 आदमी, 24 घरके। ओहिमे मोटर हइ बहुते ओहि इनारमे, कनि वएह व्यवस्था कऽ दियौ। झपना उपनाके पानि तऽ हमसभ ठीक ठीकेसँ पियै छी, मोटर हइ बहुते, लेकिन सबसँ पहिले धारा जे चलि अबितै तऽ कनि सुरक्षित पानि पिबतियै, तऽ आरो बढ़िआँ बात होइतै। जल्दी सिन धारा चलि अबू। उप प्रमुख जी, हुनकर प्रश्नके आशय दीर्घकालीन समाधानसँ सेहो जाकऽ जुड़तै। धारा पहुँचाबऽ पड़लै घर घरमे, इनारेके मार्फत होइ चाहे जेना होइ, दीर्घकालीन समाधानके लेल नगरपालिकाके एखन तक की योजना छै? शुद्ध पानिके लागि my अनुरोध करलै। हम तखुन ते पहिले बाजल छेली कि दीर्घकालीन योजनाके लागि 25,000 जनसङ्ख्याके एकटा डिबो मतलब हिल ट्याङ्क बना कऽ योजना बनल छै। ई राज्यके जे खानेपानी मन्त्रालय अन्तर्गत चलल। अइ हमरा मिथिला नगरपालिकामे ओहि योजना अन्तर्गत 2 गो हुअ सकतै, उ दीर्घकालीन होतै। ओहिके प्रयासमे हमसुन मेयर उपमेयर मानू न सम्पूर्ण नगरपालिका लागल छै, मन्त्रालय मे जा रहै छै, आयल छै, भेटै छै, एहिमे हमसुन लागल छी। अखनी जे तत्कालीन अहाँ सबके शुद्ध पानी वास्तवमे सबके जरूरी छै, जीवनके जोड़ल छै, उ पानि बिना केकरो जीवन नहि चलै छै। ओहिके लेल आब जे ब्लिचिङ पाउडर सबके बात सब वास्तवमे शुद्धिकरणके लेल हमसुन अगाडि बढ़ब, ई तुरुन्ते हमसुन तैयारी करब। मोटर आ इनार झाँपऽके बात ई तऽ तत्काल कयल जा सकै छै ने, एहिके लेल की समस्या छै नगरपालिकाके ई कदम उठाबऽमे? हुनका सबके हम हुनके सब जोड़े सल्लाह लै छी अइए से की करऽ पड़तै, ओहि इनार झाँपै ला की करऽ पड़तै, सबके मंजूरी है की कऽ कऽ इनार झाँपऽ पड़तै से अहाँ सब कहू, ओहिके हमसुन फॉलो करब। सहभागीमे फेरसँ आबऽ चाहै छी। आब कनिक यदि दलित समुदायसँ केओ छी या सीमान्तकृत वर्गसँ, हुनकर सबके बात सेहो आबऽ पड़लै जे ओहि बस्ती तक इनार पहुँचल छै या खाने पानीके व्यवस्थापन केना कयल गेल छै, ताहि विषयमे हम बुझऽ चाहब। यदि सीमान्तकृत वर्गसँ केओ छी तऽ, दलित समुदायके केओ यदि छी तऽ। हरिहरपुर 5 नंबर वार्डके महेश्वर सदा, हमरा सबके मोटर नहि लगबऽ देलक यहाँ गोविन्द जी, ठीक है नहि लगबऽ देलक। हमसब कतहुसँ पानि पीली, बाल बच्चाके पियौली, बहुत केली, बहुत कष्ट कटली, लेकिन बहुत बहुत बात विरोध केलक हमरा ऊपरमे। ओहि गाँवके पंच लग गेली, कहल जे यौ हमरा तऽ नहि पानि मोटर लगबऽ दै हइ। ओहिमे से एक आदमी की कहि रहल हइ, बाप लग गेल छलै गऽ, ई बात सब हमरा कहने हइ। आखिर हमर समांग रहितै तऽ मारि होइतै, लेकिन हम बर्दाश्त केलियै। वार्डमे जतेक इनार होइ या एहि आसपासमे, हरेक इनारमे अहाँ सबके पानि भरऽ देल जाइ छै या रोकल जाइ छै? रोकि देलकै, पानि नहि पिअ देलकै, नहि देलकै। इएह गोविन्द जी इएह रोकने पानि। कारण इएह है, ओहिमे इनार सूखि गेलै, माने सब बाबते छलफल करितियै तऽ कहितै हँ हौ इनार सूखि गेलै, ओहि इनारके उड़ाहऽ पड़तै, तैँ पैसासँ दिअ पड़तै कि जानसँ खटऽ पड़तै, ओहो सर सलाह नहि केलक, अपना मनमाना उड़ाहि लेलकै। एक आदमीसँ 10,000 रुपैआ लेलकै तऽ ओकरा पानि पिअ देलकै, तऽ हमरोसँ मङ्गलकै 10,000 रुपैआ, तऽ हम नहि देलियै, हमरा पानि नहि पिअ देल जाइ छै। बात कारण वही है, इनारमे सहमत नहि हमरा खोजलकै तऽ हमहूँ नहि गेलियै। ठीक छै। कोनो दलित बस्तीमे या दलित समुदायमे इनार देल गेल होइ तेहन उदाहरण छै? ओ केओ व्यक्ति छथि एतऽ जे कहि सकै छथिन जे हँ हमरा सब लग इनारके व्यवस्थापन कयल गेलै, या नहि देल गेल छै तऽ सेहो बात राखऽ पड़लै? हमर नाम किरण देवी सदा। हमरा सबके दलित वस्तु ने देने है इनार नगरपालिकासँ 3 नंबर वार्डमे। हमर नाम मनोज कुमार महतो, वार्ड नंबर 3, मिथिला नगरपालिका। योजना छनौटमे महेश्वर सादा जे इनार मांगऽ गेल रहै जे हमरो इनार एकटा राखि दिअ, तऽ ओहि योजना छनौटमे कहल गेल तू हमरा वोट देने छै जे तोरा इनार हम दियौ, तू जकरा वोट देने छी ओकरासँ इनार ले तू बोलो, से अपनेके जनप्रतिनिधि कहल गेलै। हमर नाम बौरा ठाकुर, मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 3। प्रत्येक 10 घर दूरीमे एकटा इनार होबऽके चाही, लेकिन एहि जगह की छै, किनको पूछपाछ नहि छै। कैला तऽ ये बहुमत छै मालिक छै सरकार, 10 घरमे नहि भऽ कऽ 1 घर 2 घर 3 घरके बीचमे इनार दऽ रहल छै। एहि हरियरपुरमे नेपाल रेडके सोसाइटी से जमा 4टा इनार हम देलियै, जाहिमे चमारके बस्ती छै बीचमे। जे एहि इनारमे पानि भरऽ जाइ छलै तऽ महतो सब कहै छलखिन गऽ तोहर पार नहि हो, ओ अबै छलै तऽ कहै छलै तोहर पार नहि हो। एहन समय एलै कि हम रही रेड क्रॉसके प्रतिनिधि, जाहिमे हम एकटा इनार 5 नम्बरमे देलियै, अभी इनार छै सर 2 मिनट आरो। ताहिके बादमे पानि पियऽके लेल एहन समस्या रहै हरियरपुर वार्ड नंबर 8 में 20 घरमे, ओहि जगह एकटा इनार देलियै। लेकिन इनारके लागि हम एतबे कहबै, प्रत्येक इनारमे दवाइ छिड़काव हुओ, गोबर माटी जा रहल है ओकर व्यवस्था हुओ। हमर नाम राम कुमार महतो भेल, घर एहिठाम मिथिला नगरपालिका वार्ड नंबर 3। आ बहुत बात सब जिनका जिनका जे मन लगलै से बजलै। आ कोइ नीको बात कहलकै आ कोइ अपना जे सूझबूझ जकरा जतेक क्षमता रहतै, जे बुझने रहतै वएह बात बजतै। ताहि दुआरे हुनका सबके हम धन्यवादे देबऽ चाहै छियै। एहिमे कोनो हमर टीका टिप्पणी करऽके नहि हइ। आ सबसँ पहिले ई खाने पानीके सम्बन्धमे जे बहुत बात सब एलै, अपने सब खास कऽ खाने पानीके विषयपर हमरा सबके ई जनताके बीचमे आबिकऽ जे एकटा शोधके बात सब केलियै, जे हमर सब एहिसँ बहुत खुशी छी, आभारी छी अपनेके अथीमे। ई खाने पानी सम्बन्धमे दूटा खाने पानी ओवरहेड टैंक बनि रहल अइ। पहिलके बातसँ समस्या सब सब गुजरि गेलै। भोलाजी सेहो इनार देलखिन आ अखनके जे जनप्रतिनिधि सब छै ओहो देलकै, लेकिन दीर्घकालीन योजना ओ नहि छै। तत्काल तुरन्त हमरा सबके पानि पियाकऽ जान बचाबऽके काम ओ सब केलखिन, ताहिके लेल धन्यवाद दै छियै। दोसर बात जे अखन जे दूटा ओवरहेड टैंकी बनि रहल छै, हमरा सबके आशा है जे बहुत जल्दी उपमेयर लगायत एहिठाम हमरा सबके नगरपालिकाके जनप्रतिनिधि सब पानि पियौता। से हमसब एकटा प्रश्न हुनका सबके साथ छी जे कते जल्दी ई खाने पानी जे बनि रहल है, हमरा सबके ओवरहेड टैंक बनि गेल छै, पाइपलाइन शायद आब काम शुरू हेतै, ई कते जल्दी पियौतै से हम हुनका सबके प्रश्न राखऽ चाहै छियै आ पियबैत से हम प्रश्नके जवाबके आभारी हम। जी नमस्कार, हमर नाम देवनारायण महतो भेल। हम मिथिला नगरपालिका वडा नम्बर 8 के वडाध्यक्ष। खाने पानी सम्बन्धी जे जोड़ल विषय छै, एहि प्रति वास्तवमे जेनाकि उठल छलै कि एकरा सार्वजनिककरण नहि कऽ रहल है। सार्वजनिककरण करैमे एकटा अपनेके जे जहियासँ हमरा सब लग परिपत्र आयल तहियासँ सार्वजनिककरणके ओहो बात उठि चुकल छै, एहिमे कोनो समस्या नहि छै। आब हमसब जे कोनो विकास निर्माणके काम सब छै बिना सार्वजनिककरण केलासँ हमसब ओकरा समझौता करै मतलब प्रक्रियामे गाड़ी नहि बढ़तै से एकदम व्यस्त राखू। खाने पानीके सवालमे खास कऽ कऽ अपने सबके 2 करोड़ लगभग 3 करोड़ समथिंग जे देखायल मतलब आयल छै, हमसब पहिलो प्राथमिकता जैसे खाने पानीमे राखने छी। हमरा सबके जे कि दोसर बजट चलौली ओहूमे आ पहिलुको बजट तहूमे खाने पानीपर मतलब बेसी भूमिका निर्वाह केने छलियै कि एहिमे फोकस केने छलियै। आओर हमरा सबके मिथिला नगरपालिकामे खाने पानीसँ वञ्चित नहि होइ, स्वच्छ पानी पियै, जेनाकि डीप बोर्डिङके मार्फत जनसङ्ख्याके आधारपर हमसब टैङ्की निर्माण कऽ कऽ हमरा बुझाइए हमरा सबके कार्य अवधि भितरमे शायद हल भऽ जेतै कि हमसब अपेक्षा रखने छी। आ जनता सबके सम्पूर्ण मित्र लोकनि सबमे हमसब व्यस्त मतलब विश्वस्त दिबै लए चाहै छी। उप प्रमुख जी, सबसँ पहिले दलित समुदायसँ जुड़ल प्रश्न आयल छलैए, रोकल जा रहल छै आ ताहिके बाद ई रोकनाइ जे छै ओकरा केना दूर करबै अहाँ सब? पानि पियै लागी आब 21 शताब्दीमे आकऽ ई जात भातके सवालमे रोकऽवाला ई गलत छै। कोइ ओना नहि करऽ सकत, ओहिके कानूनियो छै। पानि पियला सबके अधिकार छै, ओहिमे फेर राज्यके जे कोषसँ आयल, एहिमे दुख लागै छै एहन बातसँ। पुरुष सहभागी सदाजी जे कहलखिन जे रोकल गेलै तऽ ओहिके आब की सुनवाइ करबै? एखन तऽ प्रत्यक्ष अहाँ सामनेमे कहि देलखिन हँ, एहिके किछु कार्रवाई तऽ होबऽ पड़लै नगरपालिकाके तरफसँ। एहिके लेल हम वार्ड अध्यक्ष जोड़े समन्वय कऽ कऽ के कतऽ ओना करने है ओकरा हम पहिचान करब, तकर बाद की करऽ पड़तै ओहिके पहल करब। आ जे दलित समुदायमे जे हमसुन भवनो देने छी, सामुदायिक भवनो देने छी, ई बात नहि छै, ई होइ छै, सबकुछ होइ छै, बात करै लागि सबकुछ अबै है, लेकिन दलित समुदायके अन्तर्गत जे भोगने है उनका बात पर कनि ओहि टीममे एहिसँ कनि अगाडिके टोलमे बस्ती है ओहि जे हमसुन इनार दऽ देने छी। ठीक छै, एगो आरो चीज बुझऽ चाहै छी, दलित बस्तीमे नगरपालिका के तरफ से कतेक इनार चाहे खाने पानी के लेल की व्यवस्थापन कयल गेल छै, एहिके सम्बन्धी की जानकारी है? 3 गो ओहि टोला पर टोला देख देख कऽ इंडा दऽ देने छै आ भवनो बनल छै, सामुदायिक भवन हम अपने आकऽ शिलान्यास करने छी। नहि रहल छै जे नगरपालिका भीतर दलित बस्ती में एतेक इनार चाहे खाने पानी के लेल एतेक काज केने छै। अब हरेक वाड़ा में है, हरेक वाड़ा में है ओहिके तथ्यांक ई अइए दलित बस्ती में एते से कऽ कऽ नहि जे वाड़ा, हाँ वाड़े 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 में है, बहुते है दलित बस्ती बहुते है। बहुत के मतलब बहुते है, मतलब अब अंदाजी बहुते है, प्रत्येक वाड़ा में है दलित बस्ती एतबे। हम अब यकीन यकीन एना के केना करू? आब अहाँके सुझाव से आब राखब। चाहे नगरपालिका के तरफ से की हेबाक चाही, ई तऽ तत्कालीन समाधान के बात भऽ रहल छै, दीर्घकालीन के लेल की की होबऽ के चाही? प्रतिपक्ष के हिस्सा से माने जे कि ठोस योजना सबके होबक चाही। पहिले से तै पर आयल जे कि अहाँ सबक भूमिका की रहतै? भूमिका ई रहतै जे कि माने जे माने ज़्यादा जनसंख्या है तैयो मने अहाँ जे कि मने जे कि इनार दियौ। आ जहिया मने अहाँके मने जे कम जनसंख्या हइ, अपना पक्षके अपना मने वोटरके नहि दियौ, ओहिमे जे कि समग्रमे जे कि फायदा होइ, ज्यादा लोक पानि पिए, से हमरा सबके भूमिका करऽके हइ। आओर दीर्घकालीनके लागि पाइपे लाइन भेलै, डिपे बोरिंग भेलै, तहूमे वास्तवमे जे कि कोइ जे उचितन हेतै जेकि अधिकसँ अधिक जनता मानसके पानि घर घर धारा जाइ, ताहिके भूमिका हमसब खेलबै मने प्रतिपक्षके हैसियतसँ मेयर नगरपालिकामे जाकऽ मेयर उपमेयर से वार्डक से शेयर करबै। उप प्रमुख जी, घर घर में धारा पहुँचाबऽ के की कार्य योजना छै, कहिया तक पहुँचा देबै? हम मिति बुझऽ चाहै छी, अंदाजी सालो कहि देबै तैयो हेतै। अवस्था तक हम सुन पुंगाबै प्रयास करब। अंतिम तक मतलब जेना की कहल जाय, 78 साल तक या बस अंतिम अवस्था। ठीक छै, उम्र हमरा सबके अवधि रहे ने, अवधि अंतिम अवधि तक हम सुन प्रयास कऽ कऽ खिया कऽ जेबै। ई आर्थिक वर्ष के अंतिम या अहाँ सबके कार्यकाल के अंतिम? कार्यकाल के अंतिम, कैला कि ई बात छै नहीं, कार्यकाल के अंतिम तक हम सुन खिया, ई 3 बरिस बाद, 3 बरिस बाकी है, वही 3 बरिस के हम सुन पूर्ण रूप से अहाँ सबके पानि। मतलब मिथिला नगर पालिका में 3 वर्ष के भीतर में घर घर में अहाँ सब खाने पानी के पाइप पहुंचा देबै, ई प्रतिबद्धता छै। प्रयास करब, प्रयास करब, लेकिन वो पूरा कहिया तक हेतै? अंतिम में प्रतिबद्धता लेबऽ पड़लै। वही ना, वही ना बात कहली। के हिसाब से की बुझतै आम जनता? किछु बुझऽ पड़लै ने जे 3 साल में ई कऽ देबै अहाँ सब। हम बुझऽ चाहि रहल छी धारा कहिया तक पहुँचतै, अहाँ प्रयास करि रहल छी, कनि क्लियर कऽ देबै तऽ जनता के प्रयास कैला कि हमहूँ नगरपालिका के कार्यपालिका के बैठक में एहि बात पर जोर करब कि हम अकेले हम ई करब से हम नहीं, हमरा टीम बचतै, तकर बाद हमरा सबके पहल रहतै, ई काम करऽके है, तुरन्ते केनाके होतै, ई काम तुरन्ते करऽके है, एहिमे सब कोइके पहल रहतै। हम तऽ तखुनते कहली कि हमरा सबके 3 बरिस के अन्दरमे हम सुन पानि घर घरमे धारा जोड़ेला हमरा सबके बात आबि रहल छै। एहि आर्थिक वर्ष से सुचारू भऽ जेतै, ई विश्वास दिएबै अहाँ? एहि वार्ड के प्रयास करब, मतलब प्रतिबद्धता नहि जनेबै अहाँ? प्रयास करब, प्रयास करब, मतलब नहि हेतै से बुझल जा। हम जनता जोड़े बाजल छी, जनता जोड़े जुटल छी, सब जनताके हम अनुरोध की करै छी कि हम सुन पानिके व्यवस्थापनमे हमरे मात्रे जनप्रतिनिधिके मात्रे भूमिका नहि छै, एहि जनताके सम्पूर्ण जनताके भूमिका छै। कैला कि एहिमे पानि सुखऽवाला चीज की छै सेहो जानकारी अहाँ सब लिउ। आ ई मीडियाद्वारा ई संसारमे अखनी जे संसारमे सब कोइ सुनत, राज्य माथिल्लो निकायमे ई पहिचान होतै कि हमरा सबके जर्जर अवस्था, पानि सुखल जाइ छै, इन्डा सुखल जाइ छै, डिबोडियो करै छै तऽ डिबोडियो सुखल जाइ छै, ओहिके जर्जर अवस्था की कोन रुख बिरुवा करने छै, एहिमे अहाँ सबके कनि ध्यान आकर्षण करबऽ चाहै छी। ई छै ई छै ई मसलाजन्य रुख बिरुवा, मसलाके रुख अहाँ सबके हटबऽ पड़तै, तब मात्रे अहाँ सबके पानिके सुख होतै। पानि नहि सुखतै, मिथिला नगरपालिका एहिके रोक लगौने छै एहि नगरसभा से, आ वृक्षारोपणके बन्द, मसलाजन्य चीजके बन्द करौने हम सुन अनुरोध करै छी अहाँ सब जोड़े। ई हम अब इंडे करै छी अहाँ सब जोड़े। खाने पानी के उचित व्यवस्थापन आ समस्या समाधानक लेल आम जनता के जनचेतना प्रयास आ स्थानीय निकाय के भी सहयोग के समन्वय के आवश्यकता देखल जाइ छै। बेस, तऽ आइ के जनमंच के बहस हम एतै समाप्त करब। बहस में संपूर्ण सहभागी के साथ दुनू गोटे अतिथि के धन्यवाद दैत कार्यक्रम से विदा चाहब। अहाँ सब जनमंच के बारे में अपन अपन सलाह सुझाव पठा सकै छी। हमर सबक संपर्क ठेगाना रहल अछि अपन टेलीविजन, भ्रमरपुरा चौक, जनकपुर धाम। संपर्क नंबर 041 530 601, 041 530 603। Email address janmanch.apantv@gmail.com। हमर सबक सामाजिक संजाल यूट्यूब आ फेसबुक पर अहाँ सब कार्यक्रम देखऽ के साथे ओहि पर सलाह सुझाव दऽ सकै छी। आइ के जनमंच से हम सब विदा मांगब, फेर से अगिला सप्ताह हम सब उपस्थित हेबे करब। ता धरि के लेल धन्यवाद।